नमस्कार। आइ हम सब एकटा खास स्रोत केर गहराई में जा रहल छी। ई स्रोत मिथिला के एकटा बड़ पैघ नाम चंदा झा, हुनकर जिंदगी और हुनकर काज पर केंद्रित अछि। हाँ, चंदा झा। देखी जे ई स्रोत हुनकर जे अलग अलग तरह के योगदान रहलनि, साहित्य से समाज सुधार धरि, ओकरा कोना देखबैत अछि। बिल्कुल। ई स्रोत देखू चंदा झा के खाली लेखक नहीं मानैत अछि। वो तो कवि, नाटककार, निबंधकार, माने एकटा विचारक छलाह, समाज सुधारक छलाह। हिनकर जन्म तऽ 1872 में भेलनि, मधुबनी जिला के सौराठ गांव में, आ निधन 1954 में। आ पढ़ाई लिखाई संस्कृत, मैथिली, अंग्रेजी तीनों में भेलनि, बनारस, कलकत्ता एहिठाम से। तऽ सोचो, स्वाभाविक जे विस्तृत भेले होते ने। सही। तऽ चलू हुनकर लिखनी से, साहित्यिक दुनिया से शुरू करी। हुनकर कविताक बारे में ई स्रोत की खास कहैत अछि? की छलै हुनकर कविता में? स्रोत तऽ स्पष्ट कहैत अछि जे हुनकर कविता में माने मिथिला के गमक छलै। गांव घर के बात, लोकक जिंदगी, मिथिलाक संस्कृति, यह सब हुनकर कविताक धड़कन छलै। जेना गीत गुंजन भेलनि, मिथिला राग, ई संग्रह सब खाली कविताक किताब नहीं, ओही समयक मिथिलाक एक तरह से की कहै छी, तस्वीर छै। लोकक हृदय के छुअैत छलन, कारण ओही में लोक अपनही के देखत छल। तऽ लोक से एतेक जुड़ाव, तो फिर नाटक में सेहो इएह बात आयल हेतैक। की कहै छी स्रोत नाटकक बारे में? खाली मनोरंजन छलैक? मनोरंजन तो छबेटा केले कि नहीं, मुदा होकर पाछू एकटा पैघ उद्देश्य छल। मैथिली रंगमंच लेल हुनकर काज तऽ कहि सकैत छी क्रांति जेने छल। जेना धर्म संकट, सौतिन के संगीनी और दहेज बिनु दूल्हा, ई सब नाटक तखनक जे समाजक समस्या सब छलैक, ओकरा सोझे मंच पर आनि देलक। हाँ हाँ जेना दहेज वाला नाटक दहेज बिनु दूल्हा, ओही समय में दहेज के विरोध करब कतेक बड़ बात रहल हेतैक, से सोचू। सही, बिल्कुल। स्रोत तऽ कहत अछि जे ऐसे किछु लोक में खलबली मचलैक जे पुरान विचार वाला छला, मुदा एकटा बहस तऽ शुरू भेलैक ने समाज में। हुनकर गद्य लेखन, जेना निबंध सब भेलनि, ओहो समाज के जगावे में, सांस्कृतिक चेतना बढ़ावे में लागल रहल। ई तऽ गजब भेल जे ओ कलम के हथियार बनौलनि। आ ई सब बात लोक धरि कन्ना पहुँचेलखिन? भाषा केहन छलनि? भारी भरकम साहित्यिक? नहीं नहीं, आ तबे तऽ हुनकर खासियत छलैक। स्रोत कहत अछि जे हुनकर भाषा एकदम सहज, सरल, माने आम आदमीक बुझे लायक। मुदा सरल के मतलब ई नहीं जे साधारण। हुनकर लेखन में हंसी ठट्ठा, व्यंग आ गंभीर बातक गजब संतुलन छल। आ विषय कतेक तरहक, मिथिला समाज, संस्कृति, महिलाक स्थिति, नीति, धर्म, बहुत किछु ऊपर लिखलनि। हाँ, आरो एकटा बात स्रोत कहैत अछि जे हुनकर शैली पर लोककथा, संस्कृत साहित्य आ ओहि समयक जे देश प्रेम के भावना छलैक, ओकर असर साफ दिखाइत अछि। मने परिष्कृत मैथिली आ लोक भाषाक बीच एकटा पुल जेहन। हाँ, बिल्कुल, एकटा सुंदर सेतु बनौलनि ओ। तऽ फेर भाषा एतेक सुगम, विचार एतेक सामाजिक, तऽ खाली लिखलासँ तऽ नहीं मानल एतनी। कोनो संस्था सब सेहो जुड़ल छलाहूँ? स्रोत किछु कहत अछि? हाँ हाँ बिल्कुल, ओ खाली कलम से नहीं, काज से जुड़ल रहलाह। जेना मिथिला नाट्य समाज बनलैक, तकर संस्थापक सदस्य में छलाह। ओहो, ओहिसँ मैथिली नाटक के एकटा मंच भेटलै। फेर ओहि समय में मैथिली के स्कूलक पढ़ाई में शामिल करबाक लेल बड़ जोर लगौलनि। आरो मिथिलाक जे धरोहर छै, ओकरा बचेबाक लेल मिथिला शोध संस्थान क स्थापना में सेहो हुनकर बहुत योगदान रहलनि। हुनकर एहि सब काज के ब्रिटिश सरकार सेहो देखलक आ हुनकर राय साहेब को उपाधि देलकनि। अरे वाह, राय साहेब! हाँ, आ बाद में तऽ मरणोपरांत प्रतिष्ठित विद्यापति पुरस्कार सेहो भेटलनि। आरो कतेक साहित्य सम्मेलन सबमे हुनकर सम्मान भेलनि। हाँ, तऽ राय साहेब से लऽ कऽ विद्यापति पुरस्कार धरि, ई तऽ मानि गेल जे हुनकर काज के कतेक महत्व देल गेल। तऽ ई जे एतेक जानकारी भेटल, एकर की कहै छी, निचोड़ की भेल? किएक चंदा झा अइयो महत्वपूर्ण छथि? देखो, हुनकर महत्व कतेक दिशा में छै। स्रोत जे निष्कर्ष दैत अछि, ओ इहे जे चंदा झा केर लिखनी आ हुनकर सामाजिक काज ओ मैथिली समाज में एकटा नव चेतना अनलक। ओ अपन रचना से मैथिली भाषा के खाली मानक रूप देवे में मदद नहीं केलनी, बल्कि ओकरा नाटक से, लोक के गीत से जोड़ी कऽ एकटा नव जिंदगी देलनी। हाँ हाँ। हुनकर रचना में जे समाज लेल संदेश छै, ओकरा आइयो कोनो न कोनो रूप में देखि सकैत छी। ओ आइयो प्रासंगिक छथिन। नाटक आइयो खेलल जाइत छनि, कविता आइयो लोक गबैत अछि। सही। शोधार्थी लेल हुनकर काज प्रेरणाक स्रोत छै, माने ओ अपन समय सँ आगूक सोच रखैत छला। सच में। त कुल मिलाकर निष्कर्ष ये निकलल जे चंदा झा खाली एकटा साहित्यकार नहीं, बल्कि ओ मिथिलाक सांस्कृतिक पहचानक, स्वाभिमानक प्रतीक छला। हुनकर काज ता हमरा लोकनि लेल एकटा अनमोल खजाना छै। एकदम सही कहलो अहाँ। ई स्रोत साफ-साफ देखा रहल अछि जे मैथिली भाषा आ साहित्यक आइ जे ई बढ़िया रूप छै, एकर नींव रखबा में चंदा झा जेहन ज्ञानी लोकनिक कतेक पैघ, माने बुनियादी योगदान रहल अछि। हाँ, ओ एकटा पुल जहन छला। बिल्कुल, परंपरा आ नए विचारक बीच, लोक आ शास्त्रक बीच। आ जखन हम हुनकर विरासतक बात कर रहल छी त अंत में एकटा प्रश्न सेहो मन में उठैत अछि जे श्रोता सब सेहो सोचि सकैत छथिन। हाँ, की? जेना चंदा झा अपन समय का जे मुश्किल सामाजिक बात सब छलक, ओकरा अपन लेखन सँ एतेक हिम्मत सँ उठेलनी, बहस बनेलनी, कि आइयो साहित्य ओही तरह से समाजक आईना बनि सकैत अछि? ई त बड़ गंभीर प्रश्नो छै। कि आइयो लेखक लोकनि ओही तरहक हिम्मत कका समाजक बात पर लिखि रहल छथिन? खैर, ई एकटा एहन सवाल अछि जकर जवाब हमरा सबके अपने वर्तमान में तकबाकी चाही।